जय मिथिला। हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। सबसँ पहिले समस्त मिथिलावासीसँ सबके, हमरा लगैया पूरा भारतवर्षके, आइ जानकी नवमीके हार्दिक शुभकामना दैत छी। ओहि जानकीके जिनकासँ हमर सबके परिचय अछि। अगर कतहु भी हमसब परिचय दैत छी अपन, तऽ ई कहै छियै, ओहि मिथिलासँ छी जतऽसँ जानकी छथि, जतऽके जानकी छथि। यानि कि मिथिलाके जे परिचय छै, ओ एकमात्र सीतासँ होइत छनि, जानकीसँ होइत छनि। सब जानैत छै जे मिथिला सीतेके छनि आओर मिथिलाके हर वासी, हमरा लगैत अछि कि जानकी नवमीके ओतबी उत्साहसँ मना रहल छथि, जतबी उत्साहसँ हमसभ जगह जगह पहुँच कऽ जे जानकी नवमी पर किछु कऽ रहल छथि, किछु कार्यक्रम करऽवला छथि, ओहि व्यक्ति सभसँ बात कऽ रहल छी। तऽ एहि क्रममे हमरा सब सङ्गे एखन मधुबनीके नगर निगमके मेयर पदके उम्मीदवार इंद्रशेखर झा छथि। हुनकासँ बात करब आओर जानब जे की केना आइ जानकी नवमीके उपलक्ष्यमे की केना हिनकर कार्यक्रम छै आओर केना की सोचि कऽ आइ कार्यक्रम राखि रहल छी। जी, बहुत बहुत धन्यवाद अहाँ मिथिला मिररके तमाम कर्मीके आओर अपन पूरा विश्वके। ई जगत जननी माँ जानकीके जन्मदिन पर बहुत बहुत शुभकामना दै छियनि। आओर साथे मिथिलाके जे महत्व छै, से माँ जानकीसँ ही छै। तऽ जानकी नवमी जे छै, से जेनाही रामनवमी मनायल जाइ छै, तहिए तर्जपर हमरा सबके जानकी नवमी मनायल जाय, तहिएके हमसब जे छै से शुरुआत करैके प्रयास केलहुँ। अहाँ वृक्ष ये पौधाके वितरणसँ वृक्षारोपणके आइ कार्यक्रम सेहो कऽ रहल छी। तकरा बारेमे जानऽ चाहब जे की केना ओकर रूप की छै ओहि कार्यक्रमके? देखियौ, माँ जानकी जे छथिन, से पृथ्वीसँ उत्पत्ति हुनकर भेल छनि आ पर्यावरणके बहुत संरक्षण हुनका मानल जाइ छनि। तऽ हमरा सबके जे पेड़, हुनका जन्म दिवस पर ई पेड़ वितरण आइ 3 दिनसँ कार्यक्रम हमर चालू अछि। आओर आइ सब गोटेके कहने छियनि जे आइ अपना अपना जगह पर जे लोकनि निःशुल्क पेड़ मतलब हमरा सब उपलब्ध करेलियनि है, लऽ गेला है, हुनका कहलियनि कि आइ अपना अपना बगीचामे, अपना घर लग ओ पेड़ लगाबथि आओर माँ जानकीके यादमे ओ माताके रूपमे ओहि पेड़के पूजा करथि आओर रोज ओकरा संरक्षण माने करथि, जे जाहिसँ पर्यावरणमे जल स्तरके कमी बढ़ल छै। हमर सबके जे पानि जे स्थिति अइ, से देखे रहल छियै शहरमे। तऽ ई मुख्य मुद्दा छै, पर्यावरणसँ जुड़ल ई मामला छै, जाहिमे हम अखन 21टा पेड़ गंगा सागर पोखरिके भिंडा पर सेहो लगायब आओर टाउन क्लब फील्डमे सेहो 21टा पेड़ हमर सबके लगबैके अछि। 4 बजेसँ हमर सबके प्रोग्राम ई अछि, कार्यक्रम। गंगा सागर पोखरि पर अपने दीपोत्सव सेहो कऽ रहल छी। 1100 दीप जरा कऽ आइ जानकी नवमी के जे आजुक जे दिन छै, ओकरा आओर बेसी यादगार, मने आओर बेसी उत्साहसँ मनाबऽ लेल ई कार्यक्रम राखि रहल छी। तऽ तकरो बारेमे कनि जानऽ चाहब। देखियौ, माँ जानकीके उत्पत्ति भेलनि आइके दिनमे, हुनकर जन्म दिवस छनि। ओहि खुशीमे हमर सबके जे नाम अछि, चिन्ह अछि आ ई मिथिलाके जे पहचान अछि, से हुनके नामसँ अछि। तऽ हुनकर जन्म दिवस पर हमसब काली मन्दिरके प्राङ्गणसँ लऽ कऽ गंगा सागर घाट तकमे 1100 दीप संध्या टाइममे हमसब जलबैके प्रयास कऽ रहल छी आओर जलायब। जल स्तर नीचा गेला के वजह से मधुबनी स्तर के हर वार्ड में लगभग पानि के जे दिक्कत छै, से लोक के उठाबऽ पड़ि रहल छनि आओर अहाँ मददगार भऽ रहल छियनि। लगभग बहुत दिनसँ हमसब कए दिनसँ देख रहल छी ई चीज। तऽ की एकर की कार्यक्रम छै? आओर एहिके अलावा डीएम सेहो ई काज के कऽ रहल छथि। तऽ एहि बारे मे कनि जानऽ चाहब जे कए दिन ई आओर चलतै आओर ई पानि के जे असुविधा लोक के भऽ रहल छनि, तऽ कतेक सहायता अहाँ द्वारा कयल जेतै गर्मी मे? देखियौ, ई कार्यक्रम कायाकल्प मिशन हमर 11 अप्रैलसँ शुरू अछि। ई हमरा जहनमे आयल जखन हम घर घर घुमलहुँ, तऽ बहुत स्थिति जलके देखलियनि। पीबैवला जलके दिक्कत छलनि हेँ। बहुत लोक कहला। एकाएक मोनमे आयल जे ई सुतल सरकार जे छथि, हिनका केना जगायल जाय? तऽ ओहिके कार्यक्रमके हमसभ एगो स्थापना केलहुँ आओर ओहिमे झण्डी देखा कऽ अपन जलके केलहुँ। ई लगातार चलतै, जाबे तक जल स्तर अपना जगह पर नहि एतै आ जलके समस्या प्रशासन बुझ बुते दूर कयल नहि हेतै ताबे तक चलतै। ई कार्यक्रम जे हम शुरू केलहुँ ओहिमे बहुत लोक जुड़ला, हुनका स्वागत करै छियनि, अहाँके चैनलके माध्यमसँ धन्यवाद दै छियनि। धन्यवाद दै छियनि हम डी एम सरके जे ओहो हमर ई कार्यक्रममे जुड़ि कऽ आ बहुत जगह ओ कार्यक्रमके चलेला है, जे तऽ ओ टंकी लगबा देलखिन हेँ जगह जगह चौक चौराहा पर। लेकिन हम हुनका अहाँके चैनलके माध्यमसँ सेहो मने एगो बात अपन राखऽ चाहै छी जे ई जे अहाँ केलहुँ हेँ से 30 वार्ड, पुरना 30 वार्डमे केलहुँ हेँ, हमसब 45 वार्डमे छी आओर किछु गाँव जे हमरा सबके ई नगर निगम क्षेत्रमे जुड़ल है ओतौ बहुत दिक्कत छै। सप्ताह गाँव छै ओतऽ बहुत दिक्कत छै जलके, ओतौ अहाँ टंकी जे छै से चौक पर 2टा कमसँ कम टंकी सप्ताहमे लगा दियौ। भच्छी छै ओतऽ बहुत पानिके दिक्कत छै, ओ अहाँके शहरसँ बहुत सटल अइ, ओतौ भच्छी चौक पर हजारे हजारे के जे अहाँके टैंक मने ओ जे टंकी लगेलियै वएह कमसँ कम हर चौक पर दऽ देबै तऽ ओतौ दिक्कत दूर भऽ जेतै। ओहिए प्रकरणे हमर जे आओर क्षेत्र अइ मंगरौनी, ओतऽ अहाँके एगो झाड़ी टोल छै, ओतऽ अथी मूर्तिकार सबके घर छनि, ओतऽ जल स्तरके बहुत दिक्कत छै जलके। हम ओतऽ अखन तऽ उपलब्ध करा रहल छनि, करबैत रहबनि, लेकिन हम डी एम सरसँ विशेष विनती करबनि अहाँके चैनलके माध्यमसँ जे अहाँके जे कार्यक्रम ई शुरू भेल है अहाँ नगर प्रशासनके ई कहियौन जे अहाँ ओतौ जे छै से व्यवस्था करथिन, जे अहाँ क्षेत्रमे देहातके लोक अहाँमे जुड़ल है ओतौ परेशानी छै ओतौ देथुन। आओर ई जे जल स्तरके कमी छै ओकरा दूर केना कयल जाय आओर केना मने एकर स्थायी निदान होइ, ओहिके लेल प्रशासन जागैत। हमर सबके मिशन छलै प्रशासनके जगबैके, हम तऽ कहिए रहल छी काज करबे करब, प्रशासनो जगला है लेकिन पूर्णतः नहि जगला है, पूर्णतः हुनका जगह पर आबऽ पड़तनि, स्थायी निदान खोजऽ पड़तनि। हम अहाँ चैनलके माध्यमसँ हुनका एहिपर ध्यान आकृष्ट करै छी। अहाँ मेयर पदके उम्मीदवार छी आओर हमरा लागैत अछि कि चापाकल सब जे जे लेवल तक नीचा खोदि कऽ चापाकल सब गड़ायल जाइ छै, 250 फीट लगभग 180 एहि सब रहै छै, ताहिके बावजूद जे ई जल स्तरमे एहि तरहक कमी आबि रहल छै तऽ एकर की निदान छै? केना एहि चीजसँ लोकके निजात भेटतै जे गर्मीमे पानि सुखा जाइ छै आ लोकके लाइन लगा कऽ एकटा टंकी जेतै म्युनिसिपैलिटी वाला या केओ अहीं पठाबै छियै तऽ ओ लाइन लगा कऽ लगातार पानि लेबऽ पड़तै, तऽ एहिसँ केना निजात भेटतै? देखियौ, ई तऽ बहुत पैघ समस्या छै आ पैघ समस्या एखन छै जे हमरा सबके लाइन लगा कऽ पानि लेबऽ पड़ैए। आबैवला जेनरेशनके कतेक स्थिति खराब हेतै ओकर कल्पना करियौ। लेकिन एहिके लेल पहल छै कि जल सञ्चयके व्यवस्था कयल जाय, ओ प्रशासन द्वारा ही सम्भव छै। जेना कोनो मानि लिअ पोखरि छै या कोनो इनार छै जे अतिक्रमणके शिकार छै, ओकरा खोजल जाय। प्रशासन हमर मानि लिअ सरकार कहलखिन, मुख्यमंत्री जी बजला जे हम जे छै से ककरो पेटमे अगर मने घुसि गेल छै पोखरि तऽ हम निकालि लेबै, लेकिन एहि तरहक कोनो धरातल पर काज तऽ नहि देखैके मिललैए। लेकिन हम हुनका फेर ध्यान अहाँके चैनलके माध्यमसँ सरकारोके ध्यान आकृष्ट करबनि आओर डी एम ओ साहेबके, आओर विशेष कऽ हम एस डी ओ साहेबके ध्यान आकृष्ट करबनि जे अहाँ ई पोखरि जे भरा रहल छै, बराबर पोखरि भरा रहल छै, ओ निजी होइ या सरकारी होइ, एकरा पर कमसँ कम रोक लगबियौ। ई पोखरि भराइत रहतै आ पोखरि जे भराइत रहतै तऽ जल स्तरके संचय नहि हेतै। आओर हर चापाकलके पास हर जतऽ जल स्रोत छै ओतऽ अहाँ सोख्ताके निर्माण करबियौ जे जलके संचय भऽ सकतै। आओर साथे हम निगमवासीसँ अपील करबनि कि जल जे छै से जीवन छै, आ अखने अपना सबके लाइनमे लागि कऽ जल लेबऽ पड़ैए, जखन कि मिथिलाके जगत जननीके धरती पर हमसब जानकी जीके धरती पर छी, जतऽ पोखरि माँ पान मखान महत्व मानल जाइ छै आ ओतऽ सबटा पोखरिएसँ होइ छै, आ ओतौ ई स्थिति भऽ गेलै तऽ हमरा सबके जल सञ्चय करबाक चाही। जलके हम जे मने जतबे जरूरत अइ ओतबे हम खर्च करी, ओकर व्यवस्था करी। हम हर जगह कतहु टंकी लीकेज छै, कतऽ पानि बहि रहल छै, ओहि सब पर ध्यान राखी। ओ आमो आदमीके अपील करबनि कि अहाँ एहि सब पर ध्यान राखी। बहुत बहुत धन्यवाद अहाँके। जी जी, अहूँके बहुत बहुत। ई छलाह इन्द्रशेखर झा। और अपने सबके बता दी कि जाहि तरह गर्मी बढ़ि रहल छै ताहिमे बहुत जरूरी छै जे हमहूँ अहाँ सचेत रही, जे जिनको भी अगर मोटर छनि, मोटर चला रहल छथि, पानिके वेस्टेज जे छै से बहुत कम होइ। अगर ओकरा चला कऽ भूलि जाइ छियै तऽ तकरा पर ध्यान दियौ। कमसँ कम पानिके यूजमे जतेक काज कयल जा सकै, हमरा लगैत अछि एखन ई केनाइ जरूरी छै। आओर हम ई बता सकै छी कि मुख्यमंत्रीके जे एकटा सात निश्चय योजना, बहुत बड़का महत्वाकांक्षी योजना छलनि जल नल योजना, ओ तऽ पहिलेसँ विफल छै, ताहिके बाद अगर एहिसँ नीक घरे घरे चापाकल दऽ देल गेल रहितै तऽ हमरा लागैत अछि कि आइ किछु तऽ राहत भेटल रहितै। लेकिन तैयो जाहि तरहक गर्मी छै, जलस्तर नीचा जेबे करतै आओर लोकके जे परेशानी छनि ओ हेबे करतनि। आओर एहन एहन उम्मीदवार सब अगर रहता तऽ हमरा लगैत अछि कि किछु जे मदद छै लोकके से होइते रहतै। आओर आबऽवला नगर निगमके चुनावमे जे भावी उम्मीदवार सब छथि, हमरा लगैत अछि कि हुनका सबके जे काज रहतनि वएह हिनका सबके ओहिमे जीत या हारके फैसला सेहो करतनि। तऽ हमरा सब सङ्गे बनल रहू, फेर कोनो एहने व्यक्तित्व सङ्ग जे एतुका लोक लए काज कऽ रहल छथि, जे दिक्कत छै ताहिमे मदद करऽके कोशिश कऽ रहल छथि, हुनका सङ्गे अपने लोकनिके सोझा आयब। सहयोगी राजीव चौधरी सङ्ग हम स्नेहा झा, मधुबनी। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।